सबके घर में कोनो काम नहीं बुझाय फुराई है। एक रति नहिरा की चलि गेलियै, सब है गंदा फैला के रखने। देखते कते खर आर भऽ गेलै अंगना घर में। दिमागे नहीं है, कोई कही वाला नहीं रही है त यार सुनते के कर आब दे छियै। भौजी। फोन करलक ने हमको कही। ए भौजी। हाँ, भौजी। कहू ना। हम अबै छी केना घूम के। घूमऽ जाइ छियै? हाँ। आइए यहाँ के एको रति घर के टेंशन हवा कि नहीं? आय? कथी भेल से? देखबे करै छी, अहाँके भैया विदेश कमाई हब। आय, आ ल द के एकटा मर्द मानुख अहीं छियै घर में। जर जवान बहिन हब, घरे रहबै, किछो सोचबै तब न होतै। ए भाई, जहिया सोचऽ के रहतै ने सोच लेबै। कथी आँय, अकेले छी घर में मर्द हम तऽ लाठी लगे पहरा दी गेट पर। हाँ तऽ कथी पहरा दीही पड़त कि हमरा कोनो काम रही तऽ दोसर कोई के हमरा खोजऽ पड़ैया। रसीली का है रसीली? हम किया ना गेलियै, ओहने रहते हैं घर अंगना में लगैले। अरे देखू भाई, तू अहाँ बुझबै ना कि हम बुझबै सब? हम सब नहीं डिस्टर्ब करवा। भैया आइए। भौजी, हम जब अपन साथियो घरे चलि जाते तऽ केना डांटैत रहै छै। भैया आते घूमऽ जाते एको बेर कहै छी कुछो? पता चलिए हैं तोरा वजह से हमेशा भौजी से हमरा बात बात सुनऽ पड़िया। तऽ तू जाइ छौ घूमऽ तऽ कुछो नहि, हम साथी घरे जाइ छी तऽ डांटैत देखलिए रहियै। ओए, हम लड़का छी, कतौ जा सकै छी, लेकिन तू लड़की छे, दिमाग में केना घुसी हो? तऽ साथियो घरे नहि जीतै? नहीं, कतौ हे नहीं। भगवान, कैला अब लड़ै छी? खा लू आ दुनू भाई बहिन घूमैत फिरू, कोनो काम तऽ नहि हवे नहि। होती भौजी, आ जाय दे। जाइ छी हम, नमस्कार। आ तू घर में जा। लबरा कहाँ के, किया न गेलियै? केकरा जोरे एकरा बियाह होतै? मारतै घरवाली बढ़निये बढ़नी। हे आइ हमरा जाय दे हमर साथी घरे। आ ई सब दिना साथी घरे कथी करऽ जाइ छियै? दुनू भाई बहिन के चालि खराब है। एकरा किया न गेलियै? कोन घर बास होतै? सास ससुर से मारि खैतै दिन राति। पता है अहाँके लगे से हमरा पसंद छै। बहुत ही सिंपल एंड स्वीट। पिता के देखी लड़की सब के बाप तते ताम छै जे आ, खाली सोयब एक तो रही एक मन एक मन। माँ घरे सब्जी मांगे बुझलियै, लगे हमर भौजी सब हमरा सब बहुते प्यार करे, हमरे बात सुनै। तऽ हमरा से कोनो नहि करी। आनि गेली सब कोइ खाइत। लेकिन अहाँके बाबू दिया सुनने छी बहुते खटू सब। तऽ अहाँ ओहिके लागी टेंशन केना लै छी? हमर बड़की भौजी है ने, से मना लेती बाबूके, हमरा विश्वास है। मना लेतै, बस हम इएह चाहै छी कि अपना सब ने बियाह शादी धूमधाम से। ए, अहाँके कि हम एते दूर में पूरा बराती साज के दूल्हा बनि के हम अहाँ दुरा पर जाइ चाहै छी। आबै चाहै छी। पैसा आरो सा छौड़ी एक नंबर पागल है। हम एकरा जरे प्यार कर छी, हमरा जरे प्यारे नहीं करे है। आ ई ओहि टोल के अठीबा जरे लागल है, पता नहीं ओहि अठीबा में की लागल है। अच्छा कोई बात नहीं, हमरा प्यार के ठोकरे ले नहीं, रुक पहले। हमर भौजी कथी कहियै, विदेश जाओ विदेश जाओ। ना बियाह भऽ जायत तहन हाँ, सब चीज तऽ ठीके है। देखियौ ने, अंशा के मन खराब भऽ गेल यऽ, हॉस्पिटल लऽ के बाबू गेल है। अहाँ के चिंता नहि करू ने। ये अहाँ नहि छी तऽ की भेलै? हम छी ने। पूरे घरके हम देखरेख कऽ रहल छी नीकेसँ। आ समय बेरा अखनी देखै छी केहन है तऽ मन खराब होइते रहै छै। दवाइ उवाइ देतै डॉक्टर, ठीक भऽ जेतै। कथी कहलियै? कहाँ खैलियै अखनी? आ बाबू खैनही नहि, हम खा लिए। घरमे सबसे पहिले बाबू खाइ है। अहाँ ओते टेंशन नहि ने लू। आ बाबू अबिते होते, अते बाबूके खाइ ला दऽ देबी, हमहूँ खा लेबी। आ होते काम है अखनी, राखू केनका होते। देख, टेंशन ले वाला बात नहीं। ई दवाई गोटी खेबी ने तऽ अपने ठीक हो जेतौ। कथी छलै से कह ने खैबा। कहाँ किछो छलै, तू कैला ते जिद बाजै छी? डॉक्टर कहलकै कथी, इन्फेक्शन भऽ गेलै। खून पेशाब चेक करबे केलको तऽ ओ दवाई देलको चेक कर। आ ओ खेबी तऽ तोरा अपने आप सब चीज ठीक भऽ जेतौ। ओतबे दुख के एते दवाई देतै? खून में प्रॉब्लम छलो ने बौआ, ताहि दुआरे देलको। चल, ओते बात नहि कर। की जाने गेली केहन बाप मतार छली एकर। भौजी, केहन बात बजै छियै? हमर बाप मतार तऽ अहूँके सासुर छलै ने। भैया जे सुनत तऽ कते गारि पड़त अहाँके। तऽ हम छोड़ि देबै? आँय, कनिका जे रहिते दिमाग लगेने, कनिका जे अहाँके रहिते पढ़ा देने, तऽ आइ अहाँके बियाह भऽ जैते। आब ओ लड़का वाला सब कहे जब करबै। आयल छलियै कनि चौक दिसन काम छै। बैसू ने चिन्ता। हुनका मकान बैसू ने। नहि कह ने, कनि जल्दी में छियै। बियाह शादी अंशा के करबै भाई। हे एकटा लड़का है, इंजीनियर है के मागे, देखे में जे सुंदर है लड़का आ धन संपत्ति मारे है ओकरा आ पैसो कमा। अच्छा ठीक है कन्या, अभी तो हम सब हॉस्पिटल से लिया, हमरा सबके अभी तो अपने टेंशन है। अच्छा कोनो बात नहीं है, आबै छै साँझ में तऽ बात करै छै। बियाह शादी तऽ करबै के है बेटी के। आ कहलियै अंशा के कथी कहलक ये डॉक्टर? डॉक्टर कहलकै खून पेशाब में कनि प्रॉब्लम छै। ए चल बा। हे साँझ में आबि कऽ भेट। हाँ। देखलियै उ पढ़ल लिखल है, ओकरा जो लड़का जरे बियाह भऽ जेतै तऽ जिंदगी संभरि जेतै। दवाई टाइम से खाइए, कहलको डॉक्टर टाइम टाइम पर सब लिखल। काका। हाँ बौआ। कतऽ गेल छल अंशा के लऽ कऽ? गेल छलियै अंशा के हॉस्पिटल लग के। तऽ कथी कहलका डॉक्टर? डॉक्टर कहलकै एहन कथू नहि है। हाँ। आ ताले दवाई देलकै, कहलकै खाइ ले, रिपोर्ट औतै तकर बाद कहि देती फोन कर। अच्छा हेतै ला काका तऽ। हेतै ला, चल। ए डॉक्टर के रिपोर्ट नहीं एलो ना, ई रिपोर्ट तोहर काल भऽ जेतौ। रसीली। हाँ भौजी। आब तऽ अहाँके भैया आबऽ वाला है। हाँ। जेहने जे अहाँके भैया अयतै हाँ। तेहने सबसँ पहिने अहाँके बियाह करबै आ तब अठीबा के। दुनू कोई के जब बियाह भऽ जाय तऽ हम निचैन से रहबै बैठल, अहाँ टेंशने दू। ये भौजी एकटा बात कहू? कहू ने। हे पहिने भैया के बियाह कर देबै, खूब से नाचि उचि लेबै आ तब हमर बियाह करब तऽ हम ससुरा चलि जेबै। कैला ये उदामे घूरऽ लागी अहाँ दुनू भाई बहिन के? भौजी उदाम केला घुरबै। सुनू ने। कहू ने। भैया से आइ अहाँके बात करऽ पड़त प्यार से। प्यार से उ तऽ हम करिते रहै छियै। तू गेला ना मुँह से टेर के ने। कहाँ छी मुँह टेर के? दिमाग घूम जेतौ। देखू भौजी, भौजी हम एगो लड़की से ना प्यार करै छी। कथी? सच भैया हौ किया नहीं देखा हमें कते सुंदर। आइए अठीबा कत पसंद कर लेलिए, केहन है? कथी नाम है? कहनो। ओकर नाम है अंशा। हाँ। हाँ। आ हमरे जोरे पढ़ी छले पहले, आ उ गांव में रह गेली, हम चल गेली बाहर। हाँ। माय जी कते सुंदर होतै, हम ओकरा जरे बियाह के बाद बड खुशी से रहबै भौजी। या सच कहै छी। सुन लबड़ी कहाँ के यौ, तब कोनो छौरा के पटै ने। हाँ, कोनो भैया। कोनो हमरा से बेसी ये खुश होई। पहले बात तो सुन। अठीबा। हाँ। लड़की आबऽ वाला नहीं है, एक दिन आई आनती कतौ देख लेती है रास्ता पेरा। भैया हमरा ला चला गाछी सुनू, में सुनू, देखा सुनू। दिहा। ओहि टोला पर के जे हगना बुढ़वा है तेकर बेटी अनसा चिन्हियो बिहार से। हगना ये छोटे छोटे बुढ़वा है तेकर बेटी? हाँ, हाँ। हे बहुते दिन पहिने देखने अच्छा, छियै। तो बात आप देख ले बाद में। हम एकटा बात कहै छी, हमरा ओकर से बियाह करे के भैया से बात चलाओ, फाइनल करू। ओहि ला अहाँ कैला टेंशन लै छी? आइए जाइ छी फोन करे लागी आ सब बात कहि दै छी। बस देखली तोरा से पहले हमर बियाह हो। तो वही ला तो हम खुश छियै, तोहर बियाह में हम बहुत नचबै आ तब हम अपन बियाह करबै। कहली कि भौजी हम भैया कभी आबी ला, बुझलिए? सोचल सपना पर यहाँ पानी हमरा फेर दे। कहि दिया जाइ छियै। उठ रे, उठ ना। उठियो। केना मारी भैया, भने घर वाली है तो तब बुझियो हम। गोदिया गई भरि घर के काम हम अकेले करै छियै आ एकटा जन की है से खाली बौआई में सकैया, औरो कोनो काम नहीं। ए भौजी कथी कते भन भनाइ छै, की है हाल खबर? देखै ने छियै केना छियै से। अच्छा एकटा बात कहू तऽ। कथी? एगो बात बुझलियै अहाँके? अहाँ जकाँ हम मौगी मेहर जकाँ नहि रहै छी अटका फटका में लगल। कहू ना। आर जवाब बहिन के से। सब दिन ई हगना बुढ़वा नहीं है। हाँ। ओकरा बेटी के ब्लड कैंसर भऽ गेल है। अंशा के? हाँ। गोदिया गई ये केहन बात बजै छी अहाँ, वएह दिन तऽ कते नीक छलैया। पागल छी अहाँ भौजी, जे हॉस्पिटल में चेक करेलकै ये ना, ओहिमे हमर साथी काम करे है। वएह के कहलक? हाँ, हमर साथी कहलकै जे उ लड़की नहीं रहाओ तेकरा ब्लड कैंसर है। ये से तऽ हम देखली ओहि दिन मारे दवाई सब लऽ कऽ आबै। आ उतना ही नहीं, ओकर बियाह ओहि टोल के अठीबा नहीं है। हाँ। जरे होय वाला है। अठीबा जरे? हाँ, लव करे छले। गई दैया गई, ओहि भला आदमी के तऽ जिंदगी बर्बाद भऽ जेतै ये। वएह तऽ ताहि दुआरे हम कहलियै जे ढिमकी भौजी के कहि दै छी, केकरो कहबै तऽ थोड़ी विश्वास करतै। अच्छा जाउ, कोनो बात नहीं। हेतै जाउ, लिअ एना से भौजी मारे तऽ। काम है हमरा। ब्लड कैंसर वाला तऽ नहि बचै है आ कहीं जे ओहि अठीबा जरे एकर बियाह भऽ गेलै तऽ ओकर तऽ जिंदगी खराब भऽ जेतै। गई दैया गई। से कोन बात? वह जे अहाँके हम कहने छली शादी वाला बात करे ला बाबू से। आठी दारी हम साहे हमरा हिम्मत नहीं होइए, केना कही? कोनो बात कहि दै छियै आ डाँटि जे दै है तऽ डरे तऽ हमर सिट्टी पिट्टी गायब भऽ जाइए। भौजी केहन बात करै छी अहाँ यै? हमरा डर होइए कि हमर शादी दोसरे जगह नहि करब। हमरा जे हिम्मत नहि होइए बाबूके कहऽके से। ओहि दिना ढिमकियो भौजी बाबूके कहै छली शादी वाला बात। हे केना तऽ भौजी कहियौ ने भौजी। प्रयास करै छी। हँ भौजी कहबै। हे कथी के बात भऽ रहल है हंसा? फेर मन खराब भेलौ? नहि बाबू कुछो नहि भेल, ठीक छी। ठीक छी ने? सुन न कनिया। हाँ बाबू। ओहि दिन जब ढिमकी रहे बात करैत लड़का दिया। हाँ। तो कहली लड़का के देख सुन के आ बात विचार करके हंसा के शादी करवा दी। कहली बाबू। हाँ। एगो बात बतियाई के है। कौन बात कह ना? अंशा एगो लड़का के पसंद कइने है। लड़का के पसंद केने है? हाँ। कौन लड़का है? ओहि टोला पर के अठीबा नाम है। अठीबा? हाँ। वो लड़का तो देखे सुने में तो ठीके है। अच्छा कोनो बात नहीं, पहले खाना लावा खाई जा आ तकर बाद सोच के हम कहब। सोचती कथी बाबू, दोसर एक दोसर के पसीन है तो किनका। चुप रह तू, पसंद है पसंद है, हमरो सोचे के चाही ना। आ घर के गार्जियन छै, हमहू सोचबै तकर बाद में कहब। लावा खाना खाई जा। लड़को तो देखे सुने में आठी तो निके है, अपनो बेटी के नजदीके में बियाह कर देबे तो बढ़िया रहते, कोनो चीज के दिक्कते नहीं रहते, आ कतू हेतै तो नजर के सोझे में रहते। ठीक है बात विचार करे छी की केना होय। ठठ जमीन है, भगवान कते जोर से आँखि मुनि लेने है, कहियो नहीं पानी पड़लै या किया ने गेलियै बुझाइ एहिमे कि किसान सबके मारि देतै। सब तऽ चौरी में का पूरा घास उस सूखि गेलै, गाय माल कथी खैतै नहीं खैतै पते नहीं चलै है। ये हमरा घर के करै छियै? घास करै एलियै। आइ यै आइ यहाँ ओहि चौरी से ओहि चौरी चलि आबै छै घास करऽ? नहि अबै नहि छियै, महज आइ एलियै एकटा मकसद से। कोन मकसद ये कहू ने? अहीं से भेटल आइलियै एहि चौरी में यै। कोनो काम छलै? एकटा बात है। कहू ने कथी भेलैया? ये अहाँके देवर ओहि हगना बुढ़वा बेटी से प्यार वार करैया? हाँ प्यार करे है, ताहि दुआरे कहलियै कथी आब दुनू कोई के मन है, कहलियै बियाह शादी करवा दै छी। की करू एकेटा तऽ देवर है ओ दुलार। बियाह करऽ जे कहलियै पहिने कुछो जनने सुनने छियै ओकरा बारे में? ऐ से तऽ नहि जनने छियै। ओहि छौरी के ने ब्लड कैंसर है। कथी? हाँ ब्लड कैंसर है ओकरा। कि माय गे ब्लड कैंसर है? ये यहाँ देवर के तऽ जिंदगी बर्बाद भऽ जायत ओकरा जोरे जे बियाह होत तऽ। कथी कैंसर है? हाँ। नहीं नहीं नहीं, हम अपना देवर के जिंदगी बर्बाद नहीं होबऽ देबै। कथी दुनिया में लड़की कोनो कमी है? के माय गे। हाँ ये नहि करऽ देबै। सेहे कहि देलियै, हम आब जाइ छी। कोनो जे डिसीजन लै छी ने तऽ सोचि विचारि के लू, नहि तऽ भारी पड़ि जायत। गे दैया, प्यार करी तऽ कथी भऽ गेलै? कोनो दुनिया में लोक सब प्यार नहीं करे है, मगर हम ओकरा जोरे बियाह नहीं कर देबै। जेना होतै तेना हम करबै, मगर होबऽ नहीं देबै हम बियाह। देखी ना भौजी कखन गेली, अखन तक नहीं एली। ले पकड़। भैया हो। हाँ। कतऽ जाइ छह अते तैयारी सियारी भऽ कऽ? तोरा कहि दियौ? बुझे नहीं छियो कोनो अंशा भौजी से मिल जाइ छौ अते तैयारी भऽ कऽ। अच्छा तहु की छी भौजी? भैया हो घुमबो ला चल ना। तोरा देख का हम चलि जेबो दौगते भाई के। कोन ठेकान तो भाड़ देबे तब? अथी भाई। हाँ भौजी कथी भेल? हे बौआ की कहू, बाते तेहन है, हमरा बड़ टेंशन भऽ गेल। कथी भेल कहू ना? कतऽ जाइ छी अखन तऽ? भौजी से मिला। नहीं नहीं देखो आठी मिलना तिलना आब बंद। कहिला भौजी कथी बोल छी? अहाँके दिमाग तऽ सही हव। पहिने यहाँ हमर कसम खाओ कि यहाँ हमर बात करबै, हम जे कहब से करब। हे लिए कथी से कहू ना? पहिने खाउ ना। हे, ये बौआ, कस- हे। खा लो ना भैया। कहियो से नहीं मिले लागे। तब हाँ ये बुआ बात तेहने यहाँ के नहीं हवा पता, वहाँ के धोखा दैया। कथी भेल या? भौजी देखियो अंशा हमर से बहुत प्यार करी, अंशा हमरा नहीं धोखा दे सके। हाँ। केना नहीं धोखा दऽ सकै है? ओकरा देह में कुछ है तऽ अहाँ के कहै आयल। कथी होगा देम? कथी होगा देम? ये ओकरा कहा ब्लड कैंसर है। कथी बोल छी? हाँ। भौजी कहि दू, कहि दू कि बात झूठ है। के कहलक अहाँ के? अहाँ के हमरा पर विश्वास हबे नहीं? हम सुन लिया, हमरा कोई कहने हबे। भौजी एते दिन अंशा से भेटी छी, बातचीत करै छी, हमरा तऽ कहियो कोनो भी बीमारी दिया नहीं कुछ कहलक। उ केना कहता यहाँ अपन बीमारी उ छुपा के यहाँ से बियाह करला चाहलक य से केहनो क के हम अठीबा के बर्बाद क के छोड़ब। लेकिन भौजी हम ओकर जोरे बियाह नहीं करबे ना तो नहीं जी सकबै। ओकर से हम बहुते प्यार करै छी। हे भगवान, आ बियाहो क लेबै त अहाँ कर सकबै कथी? उ त अपने मर जेतै नै, आ ओहि लागल अहूँ के पटि जाय। देखू बुआ, हमर बात मानू। हम आइ एते दिना भेलै अहाँ कोनो बात कहलियै तऽ हम नहि रोकलियै, मगर हमर बात आइ मानऽ पड़त अहाँके। ठीक, हम अबै छी। नहीं जाओ, भेंट घाट अब साफे बंद। हमरा नहीं चाहिए उ लड़की, दोसर लड़की से अहाँके बियाह करवा देबै। दुनिया में मारे लड़की है एक पे एक। बुझू एक भेटनाइ जरूरी होगा से। हे भगवान, भौजी सोचने छलियै कथी कथी भऽ गेलै। आइ ज्ञानसा, तू कते किस्मत वाली छी, तोरा कते नीक लड़का जोरे बियाह होइ। काश हमरो सबके किस्मत एहन रहितै। हाँ। तोहर घरे सब कोइ मानि गेलौ? सब कोई मान गेल है, आब खाली अबै है तब शादी के बात करबै। ओकरो घरे ओना भऽ गेल है, आ एम किए बियाह कर लेब। चलि एलियै। जा, आइ कैला उदास छी? नहीं कुछ, कहलिए अहाँ से अकेले में बात करे। हम साइड में चल जाइ छी। कथी कहके से? अंसा, हाँ झूठो बजी छी ना, चाहे हाँ पता चल। झूठ अहाँ से? हाँ। कहियो नहीं। हमरा से ओहो छोट छिन नहीं, एते बड़का छोट हैं, एते बड़का राज हमरा से छुपा के रखली हैं। कोन बात? अहाँ के नहीं मजाक करै छी हमरा से? मजाक तऽ अहाँ कैली हमरा जोरे, हमरा विश्वास के जोरे। कथी कैली अहाँ? हमरा प्यार जोरे। हे भगवान, कथी सब अहाँ बाजै छी? अहाँके कोनो बीमारी नहीं? कहाँ, ओनाहिते खून पेशाब में इन्फेक्शन छलै। ओहो, तऽ दवाई देलकै तऽ ठीक भऽ गेलै। खून पेशाब में? हाँ। बुद्धू छी अहाँ। कथी? बुझली ना, हमरा बुद्धू नहीं बनाओ। ए, सब बात पता है हमरा, अहाँके ब्लड कैंसर है। तो हमरा बाबू कहती ही ना। अहाँके बाबू अहाँ से झूठ बाजल, बुझलियै? सुनू, हम उ सब कुछ नहीं जाना चाहै छी। हमरा गलत नहीं बुझू। हम घरे कहलिए, हमरा भौजिए के केना केना पता चलि गेल ई बात कि अहाँके ब्लड कैंसर है। हमर भौजी नहीं मानी बियाह करे लागी। झूठ कहने हेतै। सही बात है। तऽ हमरा से शादी नहीं करबै? नहीं, हम अहाँ जोरे शादी नहीं कर सकै छी। हो सकत तऽ हमरा भुला देब, माफ कर देब। अंसा, अंसा, कथी भेलौ? कि कथी कहि देलकौ अठीबा? आलू आ कहि देलकौ, कहि के चलि गेल, कथी भऽ गेलौ अंसा? सुगिया। हाँ। हमरा कहाँ ब्लड कैंसर है। के कहलकौ एहन बात? हम मरि जेबै आब। कथी भऽ गेलौ तोरा? अगर हमरा प्यार के बीच में ब्लड कैंसर अइली ना तो हम नहीं जीबे। आई निकाल तो हम मरबे करबे ना, तो अब भी मरबे हम। अंसा, तोरा झूठे हो तू कहने मजाक से करके दूर गेल भऽ होतौ। कऽ हम एको दिन नहीं रह सकती, एको घंटा नहीं। एते बड़का बात हमर बाबू हमरा से छुपेलखिन ना। अगर आठीबा हमरा कैंसर के वजह से छोड़ के गेली ना तो ओकरो हम देखा देबै। हम ई पूरा दुनिया छोड़ के चलि जेबै। कथी बजै छै? पागल छी भऽ गेल अंसा तू? नहीं सुगिया। दिमाग ना हौ। हम नहीं। अंसा। भैया, कथी भेलो? गेला छौ एना मुंह लटका के बैसल? नहीं कुछ। कहाँ भैया? कहलू ना नहीं कुछ, जो ना अपन काम कर। भैया, भात नहीं खेबो त? नहीं खेबो, नहीं भूख। कनिका खा लो ना भैया। नहीं खेबे त। अब तो भेलिया। देखी नहीं छी भैया भात नहीं खाई है। आइ कैला नहीं खाइ छियै? बेसी होशियार बनै छी अहाँ। आइ एक तऽ मनी माँ उ बेमार से मरबे करी, एला हम मरबै। भूख रहती तब न खाबी भौजी। कैला नहीं हवे यहाँ के भूख? आइ आन दिना तऽ मारे छिपा लऽ के छिछियाइत रहे छली भोरे भोरे, आइ कथी भऽ गेल? टेंशन में पड़ल छियै। किया नहि गेलियै? कोन कोन नाटक अहाँ सब करै छी? जाइ छी फोन कऽ के अहाँ भैया के कहि दिअ लागी, ओ अपन टेंशन से ओंडे पगला जैतै। भैया के केला कुछो कहब? देखू, हमरा हाल में केना दिन छोड़ दू, धीरे धीरे सब ठीक हो जाए। कुछो नहीं ठीक होता यहाँ, खाली ठीक रहू। झूठो करै छियै मुँह लटका के कतौ जाके बैठल सुनू ने आँखि बौआ हे जाके कुछो खा लू ने नहि छी खैने रातिो नहि खैली आइ 2-3 दिन से नहि खाइ छी नीकसँ भूख लगतै तऽ खा लेब सुन ना हे भगवान हमरा घर में किया ने गेली केकर नजर लगि गेलै हमरा तऽ कुछो नहि फुराइए अंसा अंसा कथी भेला कैला नहि बाजै छी अरे बा टुकुर टुकुर तकै छी केना बैठल है अंसा माय गे माय अंसा अंसा गे माय गे माय गे ई तो दवाई जानी पी लेलकै गे माय गे बाबू बाबू कथी भऽ गेलै अंसा गे या बौआ या कथी कहलियै ये बाबू गे माय गे माय कथी भेलै? अंसा ये की कहलियै कथी भेलै? कथी? जहर पी लेलकै बाबू जहर पी लेलकै? मरि गेलै अंसा? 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 केना केना के जहर पी लेलकै? कीड़ा लग गेलियै हम अयली तऽ देखलियै दवाई भी लेने गेबै अंसा? अंसा? कतू के दुख नहीं चले गे माय गे मारे सुख चले कहियो नहीं इसको ने हो भाई केना दवाई पी लेलकै आज तक अपन बेटी के एक को थप्पड़ नहीं मारलिए ने हमर बेटी के कुछ भेल चले एगो बेगर काम केला दवाई पी लेलकै हम कथी जवाब देबै एकरा भाई के अंसा। कते कोन दुख देले हमरा बहिन के अंसा, काका हमरा बुझाइ छौ अठीबा के चक्कर में मरि गेलै अठीबा के चक्कर में हाँ ओकरा चक्कर में अकेला मरतै काका हाँ ओहि दिन अठीबा आल आ कहल कि अंशा के जे तोरा जोरे हम बियाह नहि करबू ताहि ला मरि गेलै केहन गलत काम केला गे बेटी तोरा लागे हम की की रे सोचने चलियो आ तू केना मरि गेला गे नहीं नहीं दुनिया में अपन बाप अपन मतार अपन घर परिवार छोड़ के कोई नहीं होई हम सब कथी के दुख देलिए ओकरा नहीं छोड़बै नहीं छोड़बै काका ये ले कथी घौना पसारे छी अथी ना चलते मरले ना तखिन तक कुछो नहीं करू सब कहि चलू अथी बा घरे हाँ बाबू छोड़ बने अथी बा के खा गेल हमरा ननद के अथी बा आब एकरा केना केना छोड़बै आ रहो बाबा नहीं छोड़बै ओकरा केना कऽ लेली गे तू राम से सुतल छी आय हमरा ननद के खा गेली आ दिन मारै छी कोन एहन बात अहाँ कहली जे हमर ननद दवाई पी लेलक तोरा कारण से हमर बेटी आइ मरि गेलै हमर तू की केली और बेटी के साथ दोसरो के चैन छीन के आयल चैन से सुतल छी आय लाज नहीं लगी निर्लज्जा ये हमर देव कथी कइलकै ऐसे यहाँ सब एलियै कहै कथी केला तऽ पुछला कथी केला अंशा से ई प्रेम करे छलै अंशो एकरा से प्रेम करे छलै की भेलै की एहन बात कहल कि जमाना ने दवाई पी के मरि गेल की होतै कहने आय ओकरा तऽ बीमारी छलै ने बीमारी से होतै मरल बीमारी देखियो हम उहे बात कहली जे सत्य छलै कोन बात की अंशा के ब्लड कैंसर ना है ब्लड कैंसर हाँ अहाँ सब उहे केना बात हम छुपबै कहलिए के एहन बात कहलक से बात ही कहला आज तक हमरा सबके नहीं मालूम है ब्लड कैंसर चले अहाँ के केना मालूम भऽ गेल ओ बहाना बताबै छी ना बहाना नहीं बनबै छी हम सब डॉक्टर के रिपोर्ट देखब अहाँ कतऽ चल हमरा ननद के ब्लड कैंसर सब कथी कहिए वही कहली ना कैंसर ब्लड कैंसर है जे बात है कि कते ते कहली हम हे हमरा ई बात सब कुछो नहीं छल पता हमरा तऽ धिमके कहलक ये की ये धिमके हमरा ननद के ब्लड कैंसर है तोरा के कहलकौ ये कहलक ये के कहलकौ आनी गेल छली अपना बेटी के जचबा तही हॉस्पिटल में गोलगप्पा के साथी काम करी उहे गोलगप्पा के कहलक तो उ हमरा कहलक ये कहलकै कहलकै कहि कहि कऽ कहि कहि कऽ नाहक में ओके जान ला लेलियै हमरा कथी हम बुझि गेली हम बुझि गेलियै गड़बड़ है कोनो बात गड़बड़ है हम अनसा कहलियै अहाँके ब्लड कैंसर हम अहाँ जोरे शादी नहीं करब ताहि दुआरे हम नहीं, नहीं। दवाइ पी लेब कान के सुनल बात है कते गोलगप्पा। बड़का भऽ गेलै गोलगप्पा का है चल पता का है गोलगप्पा का है मगर उहे हमरा कहलक कि हमरा नहीं पता चली ज्यादा राख से नहीं देखी कान से नहीं सुनी केना हम विश्वास कर लेली हमरा ननद के खा गेली हमरा सबके कोनो गलती नहीं ए, ए, कहता अनसा के ब्लड कैंसर है से तोरा केना पता? हमर साथियों से काका पहिले बोल ना, बोल ना। पहिले बात सुन ना। हाँ बोल बोल बोल, अरे बोला बोल। हमर साथी हॉस्पिटल में काम करे तो वह कहल के जे ब्लड। एकटा बात कहता आय, गार्जियन के कुछो नहीं कहते जे अहाँ के बच्चा के ई बीमारी हबो कुछ हबो, आ तोर साथी तोरा किधर कहो? सर सही से बोल, नहीं तो या हमर ओहि दिना कहलक कि अही निकले, अही निकले ये। चल बोल ना, बोल। अहाँ सब हमरा मार नहीं सकै छी, बुझले? कैला बोल पहिले। अंशा जरे हम प्यार करै छलियै। अच्छा। आ वो अहाँ जरे प्यार करै छलै, ताहि दुआरे हम कहली जे हम कथी करू। ताहि दुआरे हम- अपराधी अहाँ दुनू अपराधी छी। अहूँ जनली तऽ हमरा सबके नहि पुछली नहि। एक मिनट रुकू ना, तू बदला लिए के लागी ती अफवाह फैला देली ओकरा ब्लड कैंसर है। अब बाह के कोन बात, हमर खुशी तू छीन लेली तऽ हम कथी करतियै? देखलियै? तोहर खुशी उछला गो, तू तऽ हमर खुशी छीनली। तोहर खुशी नहीं तक तू झूठ के बजलैया, ओकरा बेटी के जान ना लेली अहाँ। काका ओकरा भैसे ना अपन अंशा के खो देली। कतौ हमरा नहि आते खुशी मना है। अपराधी अहूँ छी। अहाँ विश्वास नहि कैलियै, गार्जियन से नहि पुछली, सही में। कान के सुनल बात में दोसर के जान ल लेली। अहाँ सब अपराधी छी। हमरो में गलती है, हमहूँ अपराध कैले छियै। हम दोसर तेसर के बात में आबि गेल। हम अंशा के बाबू पूछ सकली हमरा। अंशा वापस नहीं आती है, पुलिस के फोन कर दे। सब अपराधी के सजा मिले के चाहिए। टेंशन नहीं है, हमर बेटी गेले नहीं दुनिया से, तोरा दुल्लू के नहीं छोड़बौ। हे, हमरा सबके कोनो गलती नहीं, हम आर किया नहीं गेलिए बात जे हमरा लोग कहलक से हम मानलिए। एकरो नहीं छोड़बै, सबसे बड़का गुनाहगारी है। हम सोचनी एकटा छोट छिन गलती के वजह से एकर जिंदगी बर्बाद भ जेतै, हमरा की पता से ई बात झूठ है। नहीं, आप पुलिस आता है, पुलिस आता है, हम जेल में जाबे। हम जे अपराध केने छी ना ताहिके प्रायश्चित करऽ चाहै छी, लेकिन साथ साथ अहू सार के लऽ जेबै। बाबू पुलिस के आगा पचा फोन कर दे, पहले अंशा के दाह संस्कार करऽ पड़तै। मानसा के देखऽ चाहै छी।